कनिआँ यै, जखन हमसब बच्चा छलियै तखनका टाइम छलै जे केओ बाहर नहि रहै छलखिन, सब गामेमे खेती गृहस्थी करै छलखिन। तऽ केओ एक आदमी जे बाहर कमैतै तऽ तिनकर नाम होइतनि, तिनका आगू पाछू लोक केलक, कनि ताबेदारी तिनकर कनि जादा इज्जत से छलनि हन। तऽ शकुन्तला मायके सएह हाल छलनि हन। चचाजी काज करै छलखिन हन बाहर, तऽ पैसा रहै छलनि तऽ सब हुनकर आगू पाछू केलक, तबेदारी केलक, ओनाहियो अथी केलक। तऽ आब भाय आब तऽ से जमाना छै नहि, आबके नहि पैसावला छै, आब तऽ छोटकासँ बड़का तक सब पैसावला छै। तऽ के ताबेदारी सहत आ के अहाँके बुझत जे अहाँ बड़, आब तऽ अहाँसँ जादा दोसर दोसर सब छोटका लोक सब भऽ गेल पैसावला, तऽ आब अहाँके की अथी करत। लेकिन हुनकर अपन मेंटलिटीके बदलै नहि छथिन आ दोसरके उन्नतिके देख कऽ ईर्ष्या, द्वेष, जलन जे किया भेलै। तऽ देखियौ, ओकर तऽ जे उन्नति होइके से हेबे करतै, अपने रहै छै, अपने अथी होइ छनि ने, अपने खून जरै छनि ने, एहिसँ दोसरके तऽ किछु नहि बिगड़ै छै। से समयके साथ अपन मेंटलिटी बदलऽके चाही इंसानके, लेकिन ओ से बदलै पर नहि छथिन, ओ ओहि युगमे जियै छथिन, तऽ जीबैत रहत, अपन खून चलबैत रहत।